होली खेलो रघुबीरा भजन होली खेले रघु। ऐसे देखियो हम किया लो। अरे फुला फुला फुला। अरे गोबर ऐसे क्या फुलवे छी? अरे यो बहुत ध्यान देखियो तो बस। अरे नल का जो गधा के दोस्ते भाई जाऊं ना। ऐसे हेते कहियो जीवन मां देखो देखो जाओ। पता नहीं होली के खेलन के ने होली खेले रघुबीरा। आज तो पूरा मोहल्ला के रंग से रंग भर दे। हराओ। हां ई तू रंग से भोरे भोरे जता बैस गेली ले खेले ले भोरे भोरे जखन पढ़ै ले उठबै छ तहन तोरा बुते आंखि नै खुलै छौ उठल नै होइ छौ। आ एखन ई तोरा रंग से खेले ले पानि से खेले ले तोरा बुते उठल भ गेल। एखनी जब ई पानि से छुबै छी कोन खराब हेतौ त 3-4 हजार के भट्टा बेचबै खर्चा करेबी न उठे त पढ़ै ले चल। ओ छोरी कत गेलो ओ तिल बिखनी हे ओ गेले भूखा फुलबै ले बचा ओकरा दुनू अंदर चुपचाप आबै छौ आबै छै। तो मनुख बन जो दुनू भाई बहिन कुत्ता बनर बनल या जो बस जो जो कौआ कहि के आ जल्दी आ आबै छौ। पाबनि को बिहार के पेट से नहीं बैस। हे तू भाग फूका फुला। होली खेले से थोड़े बना के लियो लेकिन एक भोर से नहीं लोग खेलाय छै कनी अबेर हुआ दी खेला ली ना देखो। चल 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 आई आई चल। ये भाजी हम कपड़ा फुला दो। हां जाइ छी मां मां मलपुआ बना देना भोर से बस बेटा करे छी भूख लागल हमरा। आगे बुच्ची किया ने एखने बना दै छु तोरा मुंह से खसल ही हया है चढ़ा देलियो बना दै छु ठीक छै। भोर से एते हम काज केलौ हां असगरे सौंसे भगवती के सबटा प्रसाद बनेलौ हां पातेर पड़ले हां सबटा। तोरा की कहने रहियो कनी अंगने अंगने कनी प्रसाद दो आही दो के एलही। हमरा नहीं दो अंगने अंगने गेल हम नहीं करबै काज सब सबटा तोरा के पूजा छले गेली ना प्रसाद ल क किछ करे तोरा किछो नहीं करे के छौ खाली एक भोर से छोरा से के तू लागल छै खेले में रंग खेले में तोरा ओहे समय त मोन लागे छौ। एखने तोहर संगी बहिन पा आबि जतौ तो मुंह टेढ़ मेढ़ क क सांप चैट की कहै छै तै पर खाली तोरा फोटो घिचाइ। मम्मी ओकरा ना सांप चाट नहीं के स्नैपचैट कहै छै। हां त जे भी होय छै ओहे समय तोरा मोन लागे छौ। कहै नहीं छै अपना सब में कि सब सखी झुमेर खेला त लुल्ही कहे हमहु तो सै वाला तोरो पैर छौ सब जते गा कूदै ला त तूहू चलि जेबही। जोइ त सब हमर दिमाग नहीं खराब करी हम एखन से काज में लागल छी घर में एखन पाहुन परख सब आयत खाय पीबै ला से एकरा बुते किछ नहीं हेतै काल। जो त सब किछ के लुरि त छै नै पता नै कतऽ से आबि गेल। सब्जी अगे की भेल भाईजी अहाँ का? अरे फूके फुलाबे तो जाके की बेइज्जती करा रहल छै हमरा से। भाई कम से कम 200 फूका फुला के रखबी ने स्टॉक में तहन न मारबे एहन एते बम मारबे एते बम मारबे के धुआं धुआं। आइ के दिन किया तमसायल छै बलके आइ त कम से कम ठीक जगह दिन बिताओ। की हाल चाल रे चंदू मंगू सब? ठीक छै पापा। और सब बनलो सबटा भए गेलो फुका से फुलि गेलो? फुला रहल छी एखन आइ तो बढ़िया जगह होली खेले। हां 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 जल्दी। व्हाट्सएप बहुत सारा मैसेज सब एले है रे आई होली का। तेरे गालों पे जब गुलाल लगा ये जहां मुझको लाल लाल लगा लगाऊंगा तुझको भी भर के आज रंग बनाऊंगा होली तेरे संग। की लिखे एगो फिर लिखे फिर लिखे है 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 अर्ज के लिए हम अर्ज के लिए हमको सर में दर्द हो तो खा लो सर दर्द की गोली। वाह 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 वाह। सर में दर्द हो तो खा लो सर दर्द की गोली। मुबारक हो तुमको हैप्पी होली। वाह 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 वाह। बहुत नहीं पापा बहुत नहीं बहुत नहीं की लिखल के है वाह वाह वाह। देखो की लिखल के है बढ़िया है। देखियो ये की भेजल के है शर्मा जी की भेजल के है। है सुनी बता दो सुनी। इस होली ये दिल देते हैं दान में। वाह वाह कहीं बाबा कोई खूबसूरत लड़की है ध्यान में। ठीक है पता नहीं शर्मा जी खराब हो गए। ये सब भर दिन करत रहू और तो कोनो काज ये नहीं रह चाय पीबू। गलत लिख देलके हो। हां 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 भोरे भोरे उठलौ हां आ त फोन ल के बैस रहलौ हां हाट पर से जाके मौसा आनू गए त बैस के घुरकुने पकबू बुझलिए ना। छोरा छोरी सब सामने में ई शायरी सब नहीं पढ़ल करू शर्मा जी आ बर्मा। शर्मा जी खराब कह दै छै बीच बीच में ठीक नहीं ने सची। ये मलकाइन मलकाइन कनी झोरा दिए गो जाइ छी बहुत सही दै छी अहाँ सबके। है बुची जो झोरा लेने जो लो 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 आ बुची आजो गई चल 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 चल। हां पता नहीं कनी दोनों जाइ छै कनी एक खोइ फाड़ दै छै कनी धान। हां इनफ का टी-शर्ट पहिर के एक साल भेले है एकरा लेला खाली। यार तुम हरदम यह बात करत रही छी। ओ पिछला साल जे होली खेले रही उजरा कपड़ा में से भाई नवका कपड़ा पहिर के हम चार साल फाड़ भोज काल कुमार रो पहले। भोज काल कुमार के तोरा सबके सबके हे बाल बच्चा सब दुन्नू का दुन्नू दुष्ट खोचै छै एक नंबर। जल्दी जा निकाल चल निकाल। पागल का कपड़ा कपड़ा पहिर के होली खेले जाय बड़का ई ओइ घर के धिया पुता छै। हे हे की हाल चाल छौ? और सब बढ़िया ना? और सब ठीक छौ ना? ना कत छौ? मम्मी अंदर छै बैसू। बुझियो काज कर ना सब कपट सब पर भेज दही। हैप्पी दिवाली। पापा के ज्यादा हमें को देलिए। हां दिल में चढ़ा देलिए। हां तू भेज दे सबको भेज दे। आई है दिवाली सुनो जी घर वाली तेरे बंगले में दिल धड़काया है। ओ सजना मेरा है सजना मेरा आज शर्माया है। पगलाया है पापा। जो तो जो जा जा कोई के मजा आबि रहल ना होगा। हां बड मजा आबि रहल है लेकिन अहीं टा और ककरो ने। हाट पर गेल रहिए मौस आनै ले। कत छै मौस? कथी मौस? मौस ले झोरा देलौ। झोरा कत है हमर झोरा? ललका छोहारा कानो खराब भ गेल। हां छोहारा तो दऽ देलियै ओकरा। सुरेशवा मिलले रास्ता मे ओकरा दऽ देलियै। ओ सजना मेरा आज ये पागलो भ गेलियै। हां दिमाग खराब भ गेल कि ज्यादा पी के आबि गेलियै। हां बड़ परेशान कर कहीं सुता दिया भाई थाकि गेलौ। हां बड़ देर से एलौ हां से। ओकरा कहलियै हां ये रिंकिया के कहलियै हैप्पी दिवाली। हां दिवाली लगेने छी अभी रखिए सबके दिवाली। कह दियो सबके कह। हां के बाबू एता एखन फटक्का फोड़त ना आबि क। पागल लोग सब। फटक्को अन्नाइ छै। हां फटक्को अन्नाइ छै कपार पर फोड़ि लिह अपन। चलू ठीक छै आप देख लियो। पाबनि तिहारी घर में चीज से नहीं पैसा ला देख लियो घर में किछ बना देबो खाइ ले। मनन मैंने दिल धड़काया है बलमा मेरा आज शर्माया है।